आँखि जे बनेलियै तहियासँ कनिटा दर्द कम बुझाइए, तऽ ततेक तकलीफ भऽ गेलै। कनि खैनी खा लै छी, जा रे भला खैनी हेबे नहि है जेबीमे, बड़ तकलीफ। बेटा तऽ कहै है कि बाबके तऽ तैर देबै, लेकिन बेटा तऽ मानै है, पुतोहुए नहि मानै है। कथी करियै? जयराम जी के मिता, जय राम जी के। कथी गुनधुन गुनधुन अकेले में बतियाइ छी? बैठू ने, बैठू ने, कनि खैनी दिअ मिता, एहि ला तऽ हम चली एह ककुलटा में। बड़ाई करैत रहै छी कि हमर बेटा या पुतोहु बड़ सेवा करे हब, आँय? आ सब दिन हमरे से खैनी मांगि मांगि के खाइ छी। ओ हमरे सन दोस्त हब जे रास्ता पैरा भेटै छी तऽ माया लगैत रहैए तऽ दौड़ कऽ चलि अबै छी, बुझलियै? आ तऽ खिबै छी हम लगा के। कहिया आँखि बनैली है? इएह 10-15 दिन पहिने वृद्धा पेंशन वाला पाइ छलै ने, उएह लऽ कऽ आँखि बनेलियै। बेटा पुतोहुके आशामे तऽ हम आन्हर भऽ जैती। की कहू मिता, नहि छलै आँखि बनेने तऽ हथोड़ि हथोड़ि कऽ रातिमे लाठी आ टॉर्च तकै छलियै यऽ। आब बढ़िया जकाँ देखाइए? आब तक बड़ शान के हब, बुझलियै? ओ हमसब तऽ शौक से लगबैत रहै छी। देखै छियै, एहन चमकी आँखि राखऽ पड़त। आ ई बुढ़ारी में बेटा पुतोह के जे जमीन दिए में तऽ निमन लागल। आ अखनी केहन केना केना कहलियै वृद्धा पेंशन छोड़ा के खाइ छी, ओहू सब भयंकर दशा हो जाइ है, बुझलियै? आज लू पहिले खैनी अहाँ खाउ, बहुत देर से कहै छलै। लू मायूस नहीं हो वहाँ, हे जब तक एहन चार सन के दोष है ना, सीना ठोकि कऽ अहाँके हम जियाब, टेंशन नहीं लू ना। अहाँके बेटाके कथी करे ए ओहन ओहन के तम चार के तम कखन तो मसोड़ि देब हम, चिंता नहीं करू। खाउ खैनी अहाँ, सिगरेट उगरेट पियब तऽ हम पियाब, आँखि बनेली ताहिसँ की ई सब हम अहाँके सिखबै छी। तऽ दुखके बात कथी कहू मिता, जहियासँ कन्या हमर स्वर्गवासी भेल ताहि दिनसँ तऽ हमरा राति दिन तकलीफके तकलीफ। नहि कानू दोस्त, अहाँ कहने छी कि नहि, हमरो छाती मैं जो कपूत बेटा यहाँ जन्मने छै, हमरो कनाइ नहि कानू। देखै छियै खैनी मागि मागि कऽ। नहि हम दोषी नहि, हम खियाब अहाँके खैनी, हम खियाब, बुझलियै? अहाँ मायूस नहि हो, नहि कानू। रातिके चारा लाबैत रही के माछ मांस सुगंध अबै है, लेकिन कन्या पपनी में नहि सटल रही। भगवान ओकरो कोखिमे दूगो देने देखतै, ओकरो जेहने अहाँके कल्पबै ने तेहने होइ। मगर एगो कहू दोस्त, जवानीमे हम कम नहि छियै गतिवला काम कयने, उ पाप अभी बुझाइ अहाँके खिहारी है की? ई आँखि जे दोष सही बजेतै तऽ अखनो हमर जवानी बितलै नहि, हम दोसर बियाह कऽ लेबै तकलीफ देतै तऽ। दोसर? हँ। बाबू बाप, चलू। लिअ, चल तऽ कनि। चल, चलू, चलबे करू। लाठी धऽ लै छी कनि आशा दुआरे। नहि नहि, ठीक हब हे, एहने एहनो के 2-4 वर्ष टिक जायब ने तऽ अगला साल जाड़ तक ल जे अहाँके क्लियरे काम करा देब, बुझलियै? ठीक छै। जाउ घरे जाउ, हमरो आब जाय पड़लै घरे। जो की कहू भऽ गेलै तऽ बड बड़ाइ करै छल गा, ई हमर बेटा ई है, हमर बेटा ओ है, है नहि लेलकै नहि। एहि जे खेत रहै तऽ बबुआनी ठाठ जकाँ बेटाके देलक। बेटा एखन तऽ देखै छियै एखन तऽ केना कहलकै, पुतोहु रहै अब माछ मांस बेटा पुतोहु खाइ आ हमरा नहि देबै। ओ हमरा बड रही कहने, मगर दोस्त छी की करू, माया तऽ लगैए। अभी बुढ़ारीमे कहीं बियाह करब, कर न पहिले रे, कऽ ले आ तब दुनूके देखिए ने एहन झगड़ा लगब दुनूके ने कि तोरा एना एना के दाँत तोड़तौ, ताहि दिन बुझियही नहि। हमर बेटाके कथी बुझाइ है जे हमरे बेटा सनके सबके बेटा छै, हमरा तऽ बेटा कुकुटर निकलि गेलै कुपातर, तखन ने एते तकलीफ दै छै। कनि खाय लए जे मांगै छियै, कतऽ गेला कनिया? हे रे सुगरा चेहरे कतऽ रहै ई हे सब? कथी है? कनि नहि भेलै जलखै, कनि पानि दऽ ने ताले पी लै छी। भरि दिना घुमैत रहै छी तऽ जलखै कहाँ से होतै? भरि दिना उहे करे पड़ै है। बाप रे बाप, जहिया रही हम घरके गार्जियन तहिया मकान बना देलियै, आ भीड़ जे भेलैया छत नहि भरि दिना टिक्की वाला जोरे घुमित रहतौ आ भरि दिना पानी पानी कर तू लेथिन पानी। पानी मंगलियै, पानी के पटकि कऽ भागै गिलास के। देखी तऽ, अरे बाप रे भाई, पानी पिए वाला कहाँ है के? देखी तऽ कते झोल माटी पड़ल है। हे कनिया, हे कनि निमन पानी दा न। बाप रे बा, एकटा आँखिके दर्द, डॉक्टर ऑपरेशन करके तऽ कहलकै नीक ढङ्गसँ टाइम टेबुल से कहिया दवाइ सब कहिया। अरे कनिया, पानी दे है की? कथी है? ई पानी में देखो तो झोल है पड़ल, बाप रे बाप, देखो तो कते झोल पड़ल। ई पानी पिया वाला है, दोसर पानी लाव न। पूरा दिन हमर दिमाग खराब करके रख दे ना, पीथिन त लेथिन हम जाइ छी। अरे बाप रे बाप, जे दिन घर घर देखी गेलियै तैया जे अयलै घर देखी में तऽ सोझे गोर लागै। अखनी देखी तऽ कतेक बड़का अपमान करै छै ससुर के। बेटा हमर साफ होइके न भसा गेल, घर वाली के बात सुनि सुनि कऽ। रे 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 सुखरा सुन तऽ एनिया तऽ बेटा बैठ बैठ। कथी या रे तोहर परिवार एना कैला करै हो से कह न। केना करी है? देखी तऽ मांगै छी पानी तऽ पानी घोरलहबा झोल माटी वाला पानी दै छौ। झोल माटी वाला पानी दै छै? हाँ रौ, अखनी खाय के टाइम नहि भेलैया, पानी मांगै छी तऽ पानी में ई दशा तऽ खाय में की करतै? है तू पागल उगल भए गेल छा बुढ़बा, पानी में कहूँ झोल माटी देलक? अरे हम छियौ दानम दाता तऽ तोरा खराब ज्ञान दै छियौ, घर वाली निमन ज्ञान दै छियौ, बुझली नहि? ना तऽ तू जन्मदाता छ तऽ तू हमरा जोरे पूरा जीवन रहबा कि पूरा जीवन उहे रहतै? हाँ, कहावत में नहि छै उनटे चोर कोतवाल के डाँटे रे। जहिया हम गार्जियन रहियौ ताहि दिन में देखली घर द्वार सब बना देलियौ। आब हमरा पूछता तू नहि कर, घर वाली के मन से चले छै। देखी छी वएह घर में कोर लटकल छौ, खपरा फटकल छौ। बुद्धि विवेक बढ़िया रहतियो तऽ हम तोहरे ने, तू ही रहता गार्जियन। अभी दारू पी पी के जे खेत घरारी बेचबाहु तऽ तोरा के गार्जियन बनातो, के बनातो? ओ माने एकरे कहै छै। खाना खाला कि ना खाला? उहे खाई लाल छी, पानी मांगलिए तऽ पानी फेर लाठी के नहीं सूर्या अभी था ना खाला अभी तक। हम ये बेटी कऽ के बेजती अपना घर में कहती तो बेइज्जती भेल, बैठा है खाना खाला ना तो फिर जाबा पूरा टोला हल्ला करे कि नहीं खियल। हम नहीं, हम एहन खाना खाइ छी, जूता मार दे तकर बाद खाना खिएबे। हम ओहन इंसान नहीं छी। नहीं खेबा? नहीं। जा ए गे, काल से दुए गोरा के बकरा बनै नहीं खती त रहे दे, राते से रातो में ना बनै। देखी ना घर में तमाशा लगा दै छियै हमरा, खाली हाथ कनी नीक से ठीक भेलौ दोसर बियाह करबै, जे होतै से होतै, 10 कट्ठा आओर बिकेतै बेच देबै। कथी करिए क्या नहीं गेलिए, अभी तक गेले बाजार सामान आनै ला, कखनी एतै से कोनो ठेकान नहीं है। भरि भरि दिन दारू पियैत रहे। दारू कथी बेला भात देना खाइला? भात कतऽ से दियौ खाइला? गेलौ बाप जइने तब तक ओनिये में सटल होकर सामान तामान लके तो तब ना बनेबा। देती न बटिया उटिया होती थे आइन दो देना। बाप एलो राति में तऽ खेलकौ नहीं है, ओते छले बचि गेल तऽ भोरे भोरे खेलकौ बसिया भात आ तरकारी आ गेलौ बाजार सामान आनै ला। तुम भूतले लइयो आइ नहीं भात सब। चले जाओ खेलूगा याद नहीं पापा सामान लके तब खाना बना दे। तब दिन तू मैं नहीं बना दी हमरा आइ जो कहाँ नहीं छे कैला बाप होगा 2 रुपया कहाँ नहीं रहे छे तो नहीं बाप हैगा एक तो बेवरा हैगा पूरे सामान लाबऽ गेलै सामान एते लके कि एते नहीं लके खाइ नहीं पाल। कहलकै या सामान लकावला जयनगर से आ तऽ दारू पियला 1 रुपया नहीं छा, दोस्त सबसे पैसा मांग के एक दारू पी लिया जाइ छी के कुछो जे बचतै तऽ दुनू मतार बेटा के मारबै लाठिया भगा देबै घर से, जाइ दे घर। बिघट वाली, बिघट वाली कथी बे के आउ ना के है? ए हम छी, आइ हम खाना नहीं दोस्त के घरे खा ले लिया। हां अहाँ दुनू मतार बेटा खा के सुति रहो। सामान लकेली ना के हिले छियै? नहीं बेसी खिया गेलै ने ताहि दुआरे हिला गेलै। सामान लकेलिया? ये सामान तो बिसरि गेलै जयनगर में। मुँह महके है। ए भोरे तो दतमिन केने छलियै, अहाँके तऽ ओहने लगे कि मुँह हमर सब दिन महकैत रहे, मुँह पर हाथ धैने छी। हाथ हटाउ नीचा। तभक दारू पी के आयल छै नाटक करै छै हमरा ल। तोरा 17 दिना जे सिखबै छौ कि दारू नहीं पी तऽ तू बात केला नहीं बुझै छी हमर। ओना केला करै छी? हम अहाँके लगे सब दिन दारू पी के आबै छी। नहीं अहाँ तऽ काठी क क के आबै छी, हम नहीं जानै छी। ये मम्मी कसम कहै छी हम दारू नहीं पिए छी अभी तक। मम्मी के कसम केला खाइ छी कि अपन मतार के कसम खा? दू अपना बाबू के कसम खाइ छी हम नहीं पिए छी दारू। नहीं पिए छी? नहीं छी पीने अभी। हमर बाप रहो से तोर मुंह देख के हमरा जने बियाह क देलकौ, नहीं तन तोरा जने त कोई कुत्तो नहीं रहत। भाग दौड़ पिया सब नहीं त। हमर बेटा कत गेलै? बेटा त भूखले गेलौ घर से निकल के, ओकरो नहीं खाइला देलियै। तोरा आब हम तोरा घर में आब रहबे नहीं करबो। सबसे पहले बात तू दारू तारू पिए छ बड़े। देखू हम अहाँ के प्यार से यही कहै छियै, रे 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 कार अहाँ के सुन रहल छी। कबो रे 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 कबो हम पी लिए अभी तो तू उठा चढ़ा के दुनू मतार बेटा के घर से नहीं निकाल देली ने। कनी मार के देखियो त, मार के देखियो कनिका। देखबै तन देखबे नै। आओ त कना त मार गई, मार देल, मार गई। जो जो घर से जो इज्जत सान की जा जो हम नहीं रखबो। हां दारू पी के घूमबे हम, अपना बाप के संपत्ति उड़ेबे हम। जाइ छी जो जतऽ होई तोरा ततऽ जो। क्या ना हमरा दिमाग में सैट गेलै, दारू पी के आवे सब दिन लड़ाई झगड़ा करे हमरा घर में। हे भगवान कते दुख दै छ तू हमरा। आब हमरा ई घर में बर्दाश्त होतौ। केला टान दियो रो बेटा, रो बेटा बड़ भाई मारल को तोहर बाप रो। चैला दारू पी के आयल चले, कहलिए के तरकारी ले लिया ते दुआरे हमरा मारल को रो। चल चारिया माटू रो लूट हम I debt छे बाबू। हां ओ अनल रे। हां के छे बेटा छे रो कने टटियाई छे तू? क्या ने आती हो क्या माटी माला आय हा मतार के मार लियो कनबो त धार देबो ओकरे जाके तोरो। उ जे दखनी तखनी बाप मतार के क्रिया खिएतौ आ रेट टेक करते तो ओकरा कथि करी रे? आरती उतार दी रे आरती। हैं मोरे बनिया रहै छै ने तू माटी ने माटी दे तो तो यार वर जाय पड़ दे त माइने तब then. चुप गधा उ जे कतो से बजबे रे। हम अपना बाप के कमाई पिए छी, अपन कमाई पिए छी, तोहर तोरो त मतार के पिए छी। बैठ गेल बेटा के मार के हमरा कुछ कहब त हम सैला हम बेटा के कुछ नहीं कहू से कह दे। तू तोहर बेटा जिम्मेदार छी, दारू पिए छी त हमरा तू मारबी मारबी। अभी तो तू हाथ लगले हमरा से, जो दोनों घर से निकल। चल बेटा चल, नहीं रहो तोरा जो निकल। हम देखा दे छी तोरा हम।